हेलो। हेलो। डॉक्टर ढोरबा इंजीनियर जी। हाँ हाँ, हम घोड़ापुर के आ आम घोड़वा नहीं खेलू डॉक्टर तो बोल रहे हैं, केना झोला पेट में लगैया छाप। फाड़ने जाइए। कहलहुँ हाँ हाँ, हमर बाबू के हालत बहुत खराब छै। हालत खराब है? हाँ। देखिए, अखनी हमको फुर्सत नहीं है, हम कल के वासट लगा रहे हैं। देखियो, वहाँ कल के वासट नहीं लगाओ। अरे कल के वासट के छोड़ू, आ एतऽ वासट है तकरा कसि दियौ कनि आबि के। आय? हमरा बाबू के वासट के अहाँ कसि दियौ कनि आबि बड़ के। दर्द होइए। अरे आपके बाबू का वासट ढीला हो गया है। पूरा ढीला हो गया है डॉक्टर साहब। क्या हो रहा है? अरे की बताऊ अहाँ के, यहाँ ये बैठा या तो सबटा बात बता दे। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, रखिए, हम आ रहे हैं। ठीक है, आइए। चूना पुराना है क्या? हाँ, चूनापुर चूने लाल के घर। ठीक है, ठीक ठीक है, रखिए। ठीक है। की कहलक डॉक्टर साहब? बाबू ओ बाबू हौ, तोरा कुछ भाजता त हम ता बापा टुआरा भैये जे बैना हो। बाबू सहोदरा गे मगी, तो की दांत फाड़े छै, की फाड़े छै? हाँ तो हमर बाप मरि रहल यऽ आ तू झूठे के टिपना लोर झाड़े छै। जो ने छिट्टा के राख गनौ हमार, जो ने तू। हमर बाप जियत कि नहीं जियत से नहीं जाए। ई आम की केलक? काल खा लेलकै हमर बाबू, काल खा लेलकै। सब गप हम जखन से आम केलकै तखन से तऽ कराइ रहल है कन पेट से बुम बुम कुल्ला खाली पानि जा रहल छै। बाबू, की सब होया? पेट बढ़ने जाइए, मोड़ दऽ। बाप रे बाप! बाबूजी अस्थिर रहते ना। ई नहि होय हमरा पे। बाबू के पेटे लागल परान चलिए जाए तैना हो। बाबू, तू घबराबा नहीं, तोर बेटा जिंदा हा के तोरा कुछो नहीं होय दबा। डॉक्टर साहब के फोन के लिए हन, आबे है डॉक्टर साहब। तो क्यों आब खिया देली से नहीं गगन पर जी। बाबू, कहाँ बेसी देलिया, कहाँ बेसी देलिया? ई दुइये टा तऽ आम बढ़िया जकाँ खेला या या आम। आय। अब हम की जाने गेलिए तोरा उएह आम तोहर काल बनि जेता हो। गे की ताकै छै? कनि पानिओ दी ने एक गिलास। अरे धोनापुर के ढोरबा रे, हम अपना बाप के हैं बेटा बाप टुरवा रे, हम अपना बाप के हैं बेटा बाप टुरवा, हम हैं ढोरापुर के ढोरवा। अरे हम हैं ढोरापुर के डॉक्टर ढोरवा। कथी बजै छथिन? डॉक्टर साहब। आँय? अहाँ तऽ अपने छेबे छी बपटुअर, लेकिन हमरा बपटुअर नहीं बनाओ। हमरा बाप के जिया दिया, जिया दिया कभी। अरे ये अभी का बाबूजी है? हाँ। क्या होता है इसको, क्या होता है? चेक करियो। हम्म? गे मगी। आँय? वो आम के थारी ला। जे जे होता है से अरे। हमको खोल के कहिए, मैं इसको ठीक से इलाज करेगा। अरे कैसा कैसा इलाज को मैंने जो है एक चुटकी में जो है खत्म कर दिया है। क्या हुआ है, डिटेल में बताइए। की बताओ सरकार, ये देखे छियै आम जे खेने है कन, ई हमरे बाप खेने छलै। ये आम? हाँ। कौन सा आम है ये? ये न बोले फेजली। फेजली? हाँ। फेजली। गाछ में 10टा आम फड़ल छै। अरे पूरा इलाका में समझिए कि यही आम का जो हवा चला हुआ है, बुझे कि नहीं? गाछी में 10टा आम फड़ल छलै गाछ में। बुझलियै, उएह आम तोड़ि के रखने छलियै। आब कहलियै बाबू के पहिले खिया पिया दै छियै, तकर बाद हम सब खायब। हमहूँ सब एगो आधा आधा कच्चा खेलियै, आधा कच्चा हम खेलियै, आधा कच्चा कनिया खेलकै। दूगो आम बाबुओ के खिया देलियै। हाँ हाँ आ तखन से बाबू के तऽ देह के एकदम बमकल्ला चलि रहल है पेट। ओ यानी जो है इसके जो है ये पेट का जो इंजन अथी हो गया, ब्रेक। सीज कऽ गेलै, सीज कऽ गेलै। सीज कर गया। जा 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 जा। बर्दाश्त करा, बर्दाश्त। अरे परसेंट हो जाए। अस्थिर रहथिन ना, बाप छिया छिया छिया। ये हवा, ये हवा परेशान कर रहल है। हैं? दू बेर हवा छूटत आ तेसर बेर में भूमकोला एकदम पानि चलत। पैखाना तिरछा होता है। हाँ, बोर्डिंग जका एकदम। आ टेट मार रहा है इसको। हाँ, पेट ओ। मारे है ना, पेट में। हाँ, गुम मारे। पेट में पेटे मारे है। पकड़ लिए, नस पकड़ लिए, हम पकड़ लिए, इसको पकड़िए, इसको पकड़िए। डॉक्टर साहब जल्दी सन चेक करियो, जल्दी चेक पाइप करियो। दीजिए, आ कनी पाइप दीजिए। नीक दवाई। जहाँ से लीक करता है वहाँ पाइप दीजिए ना आप। अच्छा। दीजिए, दीजिए। बाबू। ई की करै छी बौआ रे? हाँ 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 हाँ। बर्दाश्त करना, बर्दाश्त करना बेटा, हाथ छिया छिया छिया। नाक लगे ना। हाँ बेटा तोहर। आम बुझाता है जो है ज्यादा पका हुआ खा लिया है। आ जल्दी करू, की करे ला चाहे छी करू। बाबू फेंक देते पाइप, फेंक देते पाइप। आ जल्दी करू ना यौ डॉक्टर साहब। हाँ रुको, चलिए। घिचाल घिचाल। देखिए हमको जो है पैखाना ये आपके बाबूजी कैसे करते हैं, कैसा पैखाना करते हैं, वो रूखा है कि सूखा है, ढीला है कि वो तिरछा वाला है, उसको थोड़ा सा जांच करना पड़ता है। ओ जांच करे पड़। हाँ हाँ हाँ। तऽ ठीक छै, हम बाबू के कहै छियै कनि चुरका देतै। जी जी, उसको लाइए जल्दी। ओ आनै छी आ तकर बाद हम पहले उसको लाइव में चेक करेंगे, उसके बाद बाबू, देखेंगे पेट में कौन उठा सा तो कीड़ा ढुक गया। उठा उठा, आ कनि हे साइड में चुरका दा। जल्दी लाना आइए। गे एगो पेपरो सब लाना, लाना। कहलिया अतऽ हग, एने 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 हग। भेला गिरला? नहि। नहि होय हौ? नहि होइ छै। अरे क्या हुआ? ए भोयक भोर से तू एकदम कोल्ला छोड़ छ, अखन तोरा एको राति नहि होय। एहि पर हग, उठा बाप। अरे उसको पेट पर ला दीजिए ना, पेट पर ला दीजिए ना चित्ते पार के। एके मिसिया हग हग। हम चढ़ जे बाबूजी के पेट पर? गे मगी, तू जे चढ़ जबही तऽ बाबू हमर प्राणे तोड़ि देतै, आँय, दमे तोड़ि देतै। फेर हम कोन बाबू ले? एक तऽ तू एते मोटायल छै, एगो हमरा टांग दै छै देह पर से हम फफियाइ लगै छी, आ तू बाबू के देह पर बैठबी तऽ की हेतै? बात करैया। भेला बाबू? नहि होइ छै बौआ। जा हौ, कनबो तऽ हग हग, एतबो तऽ हग। तऽ की करबै बौआ, नहि हेतै तऽ? बुझा, हे भगवान। आम खेबाक, आम खेबाक तऽ हगबाक ने खेबह। आम खेबै तऽ फेर कथी भऽ जेतै? से तऽ सही बात कहै छै। एना करा, एना करा। अरे उसको पेट पर ला दो ना जल्दी। हाँ हाँ, कोनो ने कोनो उपाय तऽ करबै। सुतर लंग कागज भिराओ आ पेट पर ला दो, अपने खुद से ही हक देगा वो। बाप रे बाप, की की करे पड़ैया से नहि जाय। ए जना ना, वहां से हटो। भेलै, भेला चूल्हा। आय हटा हटा हटा। ता ये देखा, ये तो के जरूरी है, बस ये तो के। अरे हुआ? हाँ सब। देखो। हो गया। देखो। लीजिए, इतने से हो जाएगा। हो जाएगा, हो जाएगा, हो जाएगा, काफी है, काफी है। अच्छा। काफी है। देखियो, कनी हमरा बाबू के कनी जिया लिया अहाँ। हमरा चिंता बाबू के नहीं कुछो कीजिए। नहीं होए। आप जो हमरा है बाबू के कुछ नहीं हुआ। सही जगह पर आप आए हैं, बुझे कि नहीं बुझे? आपके बाबूजी का मैं ऐसा इलाज करूंगा कि तुरंत जो है वो ठीक हो जाएगा, बुझे कि नहीं? बौआ, ई की करै छी? दर दुनिया में एक एकेटा बाप छै हमरा। अगर जे एकरा कुछ भऽ जेतै तऽ हम कतहु भऽ के नहि रहब। एहि बहु पर भरोसा करै छी, बहु तऽ धूमि के कोनो कर्मक के नहि यऽ। क्या छोटा गिर जाता है, ये बुझाता है बाबू असली। बौआ, ई अथी छै, छन्नी छियै। छप छप, छोटा कहीं का। डॉक्टर हमारे की तुम्हारे हाय? चुप रहना, कथी ना बाजै छै। बी एल एल बी हम पास किए हुए हैं, अब बीच में तुम लेक्चर झाड़ता है। डॉक्टर साहब जहाँ कहे सएह में रहे। सएह मे रहऽ पड़तै बौआ। हाँ, बड़का बड़का हॉस्पिटल में देख देख ने, कुर्सी पर बैठा दे है कान आ 2-3 घंटा के बाद रिपोर्ट देलक। आँय, साँझो परा दे है कोनो कोनो डॉक्टर तऽ। तऽ ई डॉक्टर देखै छहक? टटका टटकी इलाज करता टटका टटकी तब रिपोर्ट तऽ बढ़िआँ छै बौआ। हाँ। की भेलै डॉक्टर साहब, कथी रिपोर्ट में निकललै? चुपिए। बतैयौ की भेलै, की भेलै? जांच हो गया, जांच हो गया, जांच हो गया। कोन रंग के इलाज करे है? देखिए, आपके बाबू के जो है अब पेट में कछ भी हो गया है। कुछ भी हो गेलै? की बाजै छै बौआ? गे मैं, गे मैं। हाँ, आपके बाबू के पेट में कुछ भी हो गया। बुझ। डॉक्टर जी। हाँ। डॉक्टर जुठा के करो ने, बाबूजी के जुठा के करो ने खा लगे। सट बुझ यो, सट जमा लड़ाती है। कुछ इलाज भी हमको भऽ ठीक से गेलै करने दो। जुठा बाबू के जुठा के मतलब ककरो ने दे है। बीमारी कोनो रहे, जुठा केकरो नहीं देवे के चाही खाइ ला। गे ज्यादा नहीं पूछती खाइ है है। या? हाँ, ज्यादा लेकिन हम पूछती है। एकर जन्म ई हमर जन्मदाता छथुन, हम हिनकर जुठा खेबे करबै। तोरा नहीं खाइ के तो नहीं खाइया, लेकिन बाप के केना हम बिसरि सकै छियै? बौआ, हम नहि सुइया लेबै। पकड़िए, पीछे पर पकड़िए। बाबू लैये पड़ता। नहीं बा, हम नहीं। जैसे ठीक है बाप से। एक दिन चलि जायब सएह ने नीक यऽ। नहीं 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 बाबू। नहीं, हम नहीं बाबू। लेब सुइया। बाबू। हमरा डर होइए नहि। नहीं। पकड़िए, पकड़िए, पकड़िए। घुमाबा घुमाबा आ, बाबू धिया पुता जकाँ नहि, धिया पुता जकाँ। ए, सुइया टूटि जेतै, सुइया टूटि जेतै, नहि हिलैया। हाँ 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 ही ही। हटो। मारिए, मारिए, मारिए। केना तू धिया पुता नहीं काने छथिन बाबू? कथी लए धिया पुता जकाँ कानै छ? नहि काना, बीस बीसे बे खाली करे है कब। अरे, कैसा कैसा भाई नहीं। पेशेंट को तो मैं जो है ऐसा इलाज किया है कि उसको तुरंत ठीक हो जाता है बीमारी। चलिए, डॉक्टर साहब, ये ठीक लीजिए भऽ पुड़िया। जेतै ना? अरे, सब ठीक हो जाएगा। मेरे जैसा कोई इलाज कर ही नहीं सकता है। ये आपको पुड़िया, चार गो पुड़िया दे रहे हैं, बुझे? ये बासिया मुँह कहेगा बाबूजी को खाने के लिए। अच्छा। ये खाना खाने के बाद, ये झाड़ा फिरने के बाद और उसके बाद ये कुल्ला करने के बाद। बुझा। बुझे? डॉक्टर साहब, चल। की पकड़ेलै बीमारी में, की पकड़ेलै? छाड़ा। अभी मैं दवाई दे रहा हूँ ना। रुकिए, रुकिए। की भेल? इस डिब्बा में के दवाई खत्म हो गया। बाबूजी को जो है लोग है यो। इसमें से जो है 2 चम्मच के फट। बुझे? तारी लगे है। 2 चम्मच के जो है सांझ भिनसर दीजिएगा। डॉक्टर साहब। जी जी जी। हमर बहू कहे तारी लागे है कन की, तारी सही में है की? बता हो गई है, बता हो गई। या ना, तो हमहूँ तो सएह कहलिए, बता भऽ गेलै तू। बात को समझती नहीं है। चलिए, अब एक इलाज बच गया है मात्र। कथी? बाबूजी ठीक छथिन ना? सर, चुप। ई की करबै यौ? अरे, आपके बाबूजी को लेबा लगेगा। लेबा? हाँ। ई की बाजै छै बौआ? अरे, कत्ता लेबा अरे, लगे? जहाँ से पैखाना इसको लीक होता है ना, वहाँ पर लेबा मार देंगे। जाम हो जाएगा, आपको जो है कभी पैखाना करबे नहीं करेगा। डॉक्टर साहब पागल हो गए। छथिन। बाबू, डॉक्टर साहब कोनो बात कहैत हेतै, सोचि समझ के कहैत हेतै, चिंता क्या कर छ? वैसा ही हम एलएलबी नहीं किए हुए हैं, बुझे कि नहीं? इजिशियन, फिजिशियन, टॉप लेवल का मैं डॉक्टर हूँ, बुझे कि नहीं? बकरी हो, गाय हो, कुत्ता हो, भैंसी हो, बिलाई हो, इंसान हो, शैतान हो, मैं सबको जो इलाज करता हूँ। चलिए, उसको पटकिए। हम नहीं, उठ जाओ। पटकिए। अरे, लाउ ना, हम लगा देबै, छोड़ दियो, अहाँ छोड़ दियो। ए, पगला गए हैं आप, पगला गए हैं, हैं? मैं अपने से न लेबा से उसको जब नहीं लगेबे बोलो। मुनूंगा। अब लगबै तऽ अहाँके जब डॉक्टर साहब कहै नीक जकाँ, हम तोरा नीक इलाज करै ला चाहै छी, नीक जकाँ, हाय डॉक्टर साहब। ताकि तू ठीक भऽ जेबह। नहीं लगाबे लेवा तऽ नहीं होत। देखिए। बेटी पुतोह वाला बात है ना। देखिए, तौला घैला जो फूट जाता है, पानी उसको लीक करता ही रहता है। उसी तरह हुआ पैखाना तिरछा होना। हाँ, से तऽ होइ। पतला हो रहा है, वो कभी बंद नहीं होगा। आ लेबा जे लगा देंगे तो कुछ देर के लिए जाम हो जाएगा, आ जाम हो जाएगा, नाली बंद हो जाएगा, उसके बाद जो है पैखाना इसका ठीक हो जाएगा। ठीक छै। जे तो अहाँ- हेतै नहि। जेना हेता तेना करे पड़ता तोरा। अब की करबाक, जब डॉक्टर साहब कहै छथुन। नहीं नहीं बाबू, तू ठीक भऽ जेबह। लो। उठाओ, उठाओ। बाबू हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो भऽ गया। गेलै। चल। भऽ गेला, भऽ गेला। आब तू ठीक भऽ जा। पड़ल रह, पड़ल रह, नहि तऽ ओ चिप्पी हटि जेतै, घसकि जेतै तऽ फेर बहै लगता। चलिए, आपको मिला के हो गया। डॉक्टर वेटनरी साहब। सिरप एल्काल्टो D three top top cough syrup 2, एक वो सुइया और उसके बाद लेवा, सबको मिला के आपको जो है 1140 रुपया लगिए। 1140 रुपया? हाँ। है अहाँ डॉक्टर घर पर आबै छै 1100 रुपया लेबै? हॉस्पिटल वाला ने लेते एते पैसा यो। ए, क्लिनिक में दौड़ते रहिएगा, इलाज नहीं होगा बाबूजी का, बुझा कि नहीं मुझे? आबै छी, आबै छी। हम ही डॉक्टर। एगो शख्स आबै हैं छी। जो घरे घरे पहुंच के इलाज कर देते हैं। बात करती है, ससुर जी आपका फजली आम खाया हुआ है, वो करकरा के उसके पेट में पकड़ लिया है। आपको मर पता होना चाहिए, पता होना चाहिए कि अभी का ऐसा समय है, तोस का दिन है, आम समझे कि जहर है, वो जहर है। एक दो पीस खा लिए बहुत हो गया। अब हक्को डक्को नहीं जो खा लीजिएगा मालदह आम के, कार्बेट का पकाया हुआ है, उसको पानी में डुबाए नहीं, पानी में ठंडाए नहीं है, अब बिना धोले खा रहे हैं तो खराबी करेगा नहीं है? की भेलै सर जी, की कार्बेट भेलै? का पका हुआ आदमी दो आम लीजिए, पानी में उसको आधा घंटा फुलाइए और तब जाके खाना में खाइए। कि आम को धोए नहीं आ धाई धाई उसको खा रहे हैं, हको डको चार को कस लिए पेट में, रिएक्शन नहीं करेगा? एकदम सही बात कहलिए, एकदम सही बात कहलिए। बाबू के कहलिए जे आम खाइत कला ले हम धोइ के खा, मुट्ठी के काटि दै छियै, पानि में फूले ले दऽ दै छियै, तकर बाद खइह। आ से एकदम कहलकै नहि हमरा बौआ नहि देखाइ दे। बुझिए, बुझिए, तो बीमारी अपने आप न लोग बेसाता है, हैं? हमको क्या कहते हैं, हमको क्या कहते हैं? मुँह लिया में डॉक्टर परेज साहब। न न रहे बाबूजी के। लिया, 1000 रुपया लिया। देखिए, 40 रुपया कहाँ है? आब नहीं है, दऽ देब हम बकिया दोसर पैसा। दिन दे दीजिएगा। हाँ, हम अहाँके क्लिनिके पर पहुँचा देब। ठीक। ठीक छै। चलिए, चलिए, चलते हैं, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। वो पैखाना को जो है फेंक दीजिएगा, ठीक है? ठीक छै। चलते हैं। जाओ। चिप्पी छूटि गेलै। बुझिए। चिप्पी छूटि गेल है तऽ हम बुझै छियै। देखिए, कुछ देर तक लेवा ठहरता है, बुझे कि नहीं बुझे? ज्यादा प्रेशर मारा होगा, वो फेंका गया होगा, समझे? ठीक छै। कुछ समय के बाद ठीक हो जाएगा अपने आप, ठीक है? आटा लऽ के साइक देबै से नहि हेतै? हाँ, वही ना, ये तो घर का दवा हुआ। अच्छा, ठीक छै, ठीक। ठीक है। जाओ। चलते हैं। जाओ। चलते हैं हम। ठीक छै। देखिए, आइंदा जो है याद रखिएगा। हाँ। बुझे कि नहीं? कभी भी इस समय में आम खाइएगा तब पानी में डुबा के ठीक छै। आधा घंटा छोड़ दीजिए, उसका नेंगरी काट करके, बुझे कि नहीं? नेंगरी तरफ का जो है उसको दूध गिरा दीजिए और उसके बाद उसको फुला के बढ़िया लगा खाइए। ठीक छै। ठीक है, डॉक्टर डॉक्टर साहब, साहब, आब से हम नमस्कार। सतर्क कार्बेट भऽ का जाइ पका छी। हुआ लाते हैं, हको डको खा करके बीमारी पैदा कर लेते हैं। आय, आप लोग का है जो है टुकुर टुकुर मुंह ताक रहे हैं। आय रे, हम सही कहते हैं ना? ऐसा तोस का दिन चला हुआ है, समय ही ऐसा कुछ और है, डेंजर है कि मत पूछिए। एक तो पानी नहीं होता है, अकाल पड़ा हुआ है, आम पर ठीक से पानी नहीं पड़ा है, इसीलिए आम पॉइजन हो गया है। एक दो पीस खा लीजिए, बहुत बड़ा चीज़ हो गया। आ कार्बेट का पका हुआ जो है 5-5 किलो खरीद के ले आते हैं, खा लेते हैं, तो खराबी करबे करेगा ना, हैं? इसीलिए आप लोगों को कहते हैं कि सतर्क हो जाइए, आम थोड़ा सा खाइए, ज़्यादा नहीं, नहीं तो उन्हीं व्यक्ति की तरह जो है आपको आपको भी जो है रिएक्शन हो जाएगा और आप जो है बीमार पड़ जाएंगे।